पहली पहली बार मोहब्बत की है। आय, आय, आय। ओ, तोरी के नहीं तन। हाँ हाँ, बचि गेलियै यौ, बचि गेलियै, नहि तऽ टाइम है टूटि जैतियै हमर। आ कते थाल भऽ गेल है ने, दिमाग खराब। इहो पानि पड़े है, ए जमीन के भिजा दही आ छुटि जाइ है। सुबह पड़तै तऽ गुदगुदा के पड़तै तऽ खेतोमे पानि लगतै। आय आ एना भिजा दे, पिछड़ बना दे, एहना कोइ पानि हेतै। हँ हँ हँ, देखी तऽ ब्रेको नहि लिए है, आ ब्रेके स्लिप भऽ गेलै। हँ हँ। धानो पकि गेलै। आँय, दू चारि कट्ठा खेत नहि छै। आब की करियै? भैया गेल छै साइकिल ठीक करबै लए, ओहो ओ नहि छै। आब कखन एतै कि नहि एतै। आ कदवा कैला छै, एके कट्ठा खेत छै आ मम्मी आर दुनू सुतल हेतै। तेने भौजी छै, तेने हमर कनिया छै। जाइ छियै घरे। अरे हाँ, आइए साइकिल बनेलिए आ तोरी के आइए टूटि गेलै साइकिल। आ भैया, चल एली गा? हाँ। हे। एक पटका खसि पड़लिए ओतऽ ओतऽ। कतऽ गो? चोट नहि ने लगला? चोट नहि लगलै, बचि गेलिए। ए। साइकिल के ब्रेक फेर छुटि गेलै। तऽ बढ़िया से बना देलको ने? हाँ, बढ़िया से बनेलकै कि निमन से नहि बनेलकै तऽ हम ओकरा पैसो नहि देबै। पैसा नहि देने छियै। नहि देने छियै? नहि देने छियै। आ भैया, ओ घरमा अपन पकि गेल छौ गा? हाँ, तऽ से तऽ पकि गेल, पकि गेल हौ धान। पकि गेल छै ने दुकलवा? हाँ हाँ। दिए चारि कट्ठा खेत छौ आ उ एकटा कदवा जे केने छी से नहि रोपेतै? आँय? हम रोपेतै कि देखी, बिना नहि रोपि के हेतौ। तऽ भौजियो के कहि दिअ, हम कनियो के कहि दिअ, अपन कनिया के। ठीके छै। ना ना, सुन ने। हाँ। हम तऽ भावो के तऽ नहि कहबो, ओकर से नहि बजबो। ए। नहि। बजै छै भैया एकर। है, छुबा दे। है तऽ हटले से तू कहिए ने। नहि तऽ लाज नहि हेतै? हमरा तऽ दिल धक धक करतै। ले भैया, तऽ हमही कहि आ देबै। तू कहि दे, तू कनिया के कहि दे। हाँ। तू अपन कनिया, हम अपन कनिया के कहि देबै। ए, हेतौ। ठीक है। ले तऽ से करा दे भैया नीक से। अरे कहाँ छियै? है लोरहनिया वाली। हाँ। हाँ, सुन, कदवा ओतऽ करा लेलकै, बुझली? एक कट्ठा रहल हो, कोने गेली? ओ एक कट्ठा रहल हो ने ओतऽ। हाँ। कदवा करा लेलकै, बुझली? चल, भात तात खा के धानो कटेला है, धानो पकि गेल है। नहीं जेबो, ओकरे कहै ना। रौ तोरी के। ओ दुनू टा छै, ओकरा कहै ना। हमर डाँर दुखाइ छै बहुत एकरा। आ सब दिन तऽ तोरा डाँरे दुखेतौ ते ये कथी कहै छै, आ जांघे दुखेतौ, काल्हि कपारे दुखेतौ, तऽ ओना की हेतौ काम? आँय? तऽ सब काम हम ही करबाउ? एकोटा नहि काम करै छै ओकरो के। ठीके है। हे छोटुआ गेलै कहै ला अपनो कनिया के। छोटुआ के हम कहलियै, तू अपन कनिया के कहि दे, हम अपन कनिया के हम कहि दै छी। ओहो जेतै ने ओहो, आँय? कुछ भी जा, हम जाय वाली नहीं छो खेते। ओ तोरी के दिमाग हौ कि गोबर के दिमाग हौ रे भाई? कुछो कह ना, हम तो जाय वाली नहीं छो, कहे ओकरा। रौ, कनिया में तेहन नहीं छलिया, बुढ़ारी में तेहन भेल जाइ छी। जब जब बूढ़ होइ छी तब तक दिमाग घुसकले जाइ हौ। त कथी सब दिन करते रहू? अरे राज वाली है, अरे कथी कहै छै घर में? का कुछ करै छै? कथी भेल? जा पड़तै ने धान काटे ला, गरमा पड़ि गेलै। के जात गरमा कटै ले? कहै छै के जात, अहाँ जेबै? हम नहि जाइ छी, दीदी के कहू जाइ ले, हम नहि जेबै। दीदियो के तऽ भैया कहै ला गेल, भैया कहने हेतै ने। तऽ कहने हेतै तऽ ओकरे लए के जाउ, हम नहि कहियो करना चाह के जेबै करै ले हम। ए तेरी के, दिमाग खराब करैत रहै छै ने। कथी दिमाग? भाग सब दिन तऽ दिमागे खराब रहैया। जब हम कहि देलहुँ ने हम नहि जायब तऽ हम नहि जायब। केना रो कनिया के मानलको कि ना के कनिया? गो भैया। आँय? कहै छै हम नहि जेबै, किछु भी जेतै हम नहि जेबै ग। रो तोरी केने से कहै छौ? हाँ, आ भौजी कथी कहलको? हाँ, ओ हवे हा कहै छै रो धैत तोरी के। कहलियै तोरा हम नीक कनिया देख के हमरा बियाह कर दे, तू ओकरा बेमरी इएह आदमी के आनली ग। आखा भेरो कथी कहै छै, काम करल नहि हेतै आय या खैला हेतै? खैला तखनो से पहिले खा ले। या तऽ भरि थारी आय आ बिना कथी कहै छै चोटगरहा साग से नहि खेतै, बिना चाहबे करी, माछ मांस चाहबे करी। हाँ, आँय? उ तऽ बाप रे बाप, मुर्गा के टांग आनि के टांग। दही, मांस आनि के दही आ ककर खसी कटाइ छै चट सिना हाँ, पहिने ऑर्डर कऽ दे। हाँ, ऑर्डर कऽ दै छै। भैया, छोटू भैया आ बड़का भैया, दुनू टा कहै छी। हाँ हाँ दैया, कथी भेलो? कथी कहै छी? 5 5000 रुपया दिअ पड़तौ तोरा। 5000 रुपया? हाँ। कथी ला? अथी दिअ पड़तै ने, फीस दिअ पड़तै ने। ये कैंपस के? हाँ। हाँ। परीक्षा है। परीक्षा के दैया ना सुन। की? 5000 की पढ़े नाम में तू 20,000 रुपया मांगबी ने, हम तोरा 20,000 रुपया देबो। एते लेकिन दैया हे, तू निमन जखा से पढ़। एते। दूगो भाई में एकेटा बहन छी तैया के। दीगो भाई में एकेटा बहिन छै। हमरा के एकटा 10 टका के लिपस्टिक लगबै ल मांगबै त सुहाना देते आ बहिन के 5-5 हजार टका देते। बहिन के नाटक करे बहिन के लागै। जाय खेत में काम करै ले। जब जकरा पैसा देते से खेत में जाके काम करते। तू दो दिया, तू दुख न मान दिया के तू। जे करे पड़ते हमरा के दुनू भाई करबै तोरा लेल। जे करे पड़तै। हम कहै छियै अलता कीन के आनि देले तऽ कहै छै अलता लगाइते आ बहिन के दै छै 20-20 हजार से। बियाह बहिन वाला बनल छै। हेलो, ई सब कहियो न सुधरे वाला हो। नहि सुधरत भैया, हमरो कनिया तेहने छै। ई गुंडिनिया सब छै, बुझली कि न के? अब कथी करबी? चल कोदर चल अपने। पर लेना, साँझ में दया के व्यवस्था कर दी। दैया कथी ला कने छी तू गए भौजी और के बात सुन के? नहीं कर ना तू, हम दोनों भाई छियै ने भैया। बैठ ना तऽ, बैठ ना अरे भैया। तू गए, तू जे कने छी त हमरा और के नहीं देखल जाइए। अगे तू टेंशन नहीं लेना, बात बुझना, हम दोनों भाई जिंदा छियै ने। हाँ, हाँ। जे करऽ पड़तै तोरा लेल से करबै। करबै, हाँ। नहीं कर लेकिन दिया। लेकिन तू नहीं कने दिया गे हे। तू करे छी तऽ हम तोरे कना दे दिया। हे, तू भात खा ले हे आ तू आराम कर, जो तू आराम कर, जो दिया जो। हम लोग के खेत से आवे छो कोदारी पहन के की हम दिया नहीं कर दू। मुआ, ले जा जा। जो जा। जो तू जो पढ़ आ जो। जा। चल भैया चल, कोदारि पढ़ लेबै चल। जा। एकटा 10 रुपया के कहै छै नेल पॉलिश कीन के आनि देले तऽ कीन के आनिए ने दै छै आ बहिन के तऽ 20-20 हजार। आ काम करती तऽ कथी हेतौ? ओहिमे कथी बैठल छियै? खाली पैसे ना लै लए जानै छियै। काम करती तऽ नहि हेतौ? के देतौ पका के खाइ ले? बैठल जाइ छै। केना छै महारानी? बाप रे बाप, महारानी के कोनो काम नहि फुरतै तऽ पैसा लेबै तऽ फुरबे करतै ने। जते खाना बनेतै से तऽ हेबे ने करै छै। बहिन से दुलारू बने, भाय के दुलारू। कतऽ बैठल छै केहन के जो ने खाना बनाय ह। नाटक वाले नाटक करे में कते जानै य। करने से कोनो फायदा चले वाला नहि छौ। चुपचाप जो खाना बनाय ह। पैसा के ले बेर में रहतै, खाना बनबै बेर में नहि रहतै। बाजार के नहि रहै छै, अंगना कते झझकारैत रहै छै। कनिए टाके रहियै तऽ हमर माय बाप मरि गेलै। दुनू भैया केहन कऽ पोसलकै, पाललकै, हमरा नमहर करलकै, पढ़ाबै छै, लिखाबै छै केहन कते। आइ 5000 टाका मांगलियै, दुनू भौजी सुनि गेलै। आइ कते दुनू भौजी हमरा झझकारै छै, मारै छै, पीटै छै। आ भैया नहि छै अंगनामे, चलि गेल छै ओनो। आइ तहिया से दुनू सरिनिया एलै, तहिया से कते झगड़ा करै छै। ककरा के सरहिनिया गे? सहरनिया खाइ छी हर हर खट खट करते ना झाड़ द। भर ना सरहिनिया सरहिनिया करे करो जे सरहिनिया। तोरा नहि कहलियै तोरा। से ककरा कहली? ककरा कहलियै? हाँ, सरहिनिया सरहिनिया फैलाबै छै, सरहिनिया सरहिनिया। हाँ, काम करबी से है नहीं छौ, काम करबी से है नहीं छौ। सरहिनिया सरहिनिया करे, सरहिनिया सरहिनिया। मां खाना बनाई हो, बर्तन माजे से होते के कर दो, कर कर के खाई तोरा सब दिन। पैसा लगे मात्र नहीं जानै छै, काम करे नहीं जानै छै। भए गेल छै एकरा काम करे ले आबे धे। आइ तोहर शिकायत करै छियौ। कथी शिकायत करी? भैया तकरे पेट में ढुकल छै। शिकायत करके कोनो फायदा नहीं छौ, बुझली ना? हमर बहिन के दुलारी बने छै, दुलार करके दुलार करके तऽ एहन बनाइ ले छै, एहन बिगाड़ ले छै। बिगाड़ने नहीं छै। जो ने तो बर्तन माजे ताकत छै कथी, जो ने। नौटंकी की करतै? जा जा, चल जा। अने सुन, जब तू पैसा तऽ खर्चा करै छी, अखन तक हमर संगे कते खर्चा करने कते हेबी? पैसा खर्चा करने छी का? पढ़ना तरना नहीं हेतै, बुझली ना? पढ़ लिख के तू बहुत गुण करली, बुझली ना? चुपचाप जो भरत रा मारे ले चल भरत रा मारे, बुझली ना? बड़ तोहर नाटक देख लियो सखी से। हम काम करे ले करत ना के जे तोर के हमरा कहे के मारे छी कथी ना है? तोरा है या करे मार तू। एक भर के ने मारे छो हम बाप आगा में। अरे छो छुबे मारे तू बे। अरे सरकार ने भट्ठी रे, भट्ठी रे सरकार ने। भैया गोर लागै छै। छोड़ दे तू। छोड़ दे, नहीं छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। कथी ला ने मारती है तू तो तोरा मारल को से भेल है या हम तोरा मारल ठोठ में के मार ठोठ में के भैया सुन ना सुन ना भैया सार मार तो सार के ठोक में हटा तू गई खून कर दे सार के भैया सुन ना ठोठ के मार घेरो ये ये हमर मोगी रहती त हम पीछे पीछे चीर देती ई सही हल्ला दिया तू ध्यान से कर अगो भैया मधा कोदर झूला काटिए दै छी भैया सुन गोर लाग के भौजी के नहीं मार भौजी के मारे छै कोनो तीन निक लगै छै काल्हि तोरा के भौजी के मारे छी देखली हैं देखली यहाँ हमर बहन के तोरो के मारे छली यहाँ बहन तोरो के बचल को हैं देखली हमर बहन के संस्कार तोरो जखा न टीम नहीं छै हमर बहन बुझली केहन कि ने के सीख ओकरा से सीख अखन अखन चढ़ गेल माफ कर दे के बात तोरा कुछ न कहबो ये माफ कर दे ये जे गलती कर ले कर ले आप नहीं फेर कर दे, करबो नहीं ये गलती जान दे सीख ओकरा से ओ सीखबे तू जा कहबी तोर बहिन जा के तो सिया करबे कहबी ना? हाँ। आ फेर आदि से ओना करबी मुंह चीर देबो हम ना फोन मैंने सार बेटी के हम माफ कर दे आवाज भेलै से भेलै अब माफ कर दे अब कुछ और करबा ना अब देखली हमर बहन के आए उठ हम तोरो के मार लियो तो हमर बहन के कते माया लगो कते माँ मत कते प्रेम करे हो हमर बहन तू हमर बहन के प्रेम करे थी हैं अब करबो गो हमरा से माफी नहीं मांग चल हमर बहन से माफी मांग हमर बहन के माफ माफी कर दे ना नहीं मांगबै तऽ भाभी हम चेयर छै भैया कथी लए माफी मांगबै छै पहिले कही तऽ अब मिल के तो रहबी भात भनसा करबी कि नहीं के करबै सब चीज करबै आ खेत जेबही कि नहीं के जेबै आ मिल के रहबी कि नहीं के सब गोरे रहबै सब मिल के हाँ तो चल चल आए दिन से जब देख लियो कि हम रंग करे तो देखी तो हम